जे कालक्रमेण कहियो तऽ रहै। ऐतिहासिक रूपमे प्राचीन कालमे एकर जे प्राचीन काल होइ तकरो निर्णय नहि ठीकसँ भेलै, हमरा सब बुझल अइ, बुझल ने, अध्ययने नहि भेलै। हम ओहू बातमे लागल छी जे मैथिली एकटा बात जे हमरा बहुत परेशान करै छल शुरूमे, जखन हम मैथिली पढ़ऽ लगलहुँ तऽ ओहि पारके सब विद्वान हमरा कहै छलाह जे मैथिली बड्ड प्राचीन भाषा थिक, थिक लगा कऽ बजै छलाह। आ प्राचीनता सिद्ध कऽ कऽ देखाउ ने हमरा, कहिया धरिके अइ अहाँके, से सिद्ध नहि करै छलाह। बड्ड समृद्ध भाषा अइ। ओ महाराज, कतऽके समृद्ध अइ अहाँके? एकोटा वर्ल्डमे केओ आदमी ककर नाम जनैया विद्यापतिके छोड़ि कऽ? ओहो अनुवाद अंग्रेजीमे भेलाके बाद लोक जानने अहाँके, नहि बुझलहुँ? तऽ ई एहि सबमे हम एखन लागल छी। मूल विषय ई अइ जे एकर जे लेख्य रूप छै, जकरा सामान्य भाषामे कहै छै वर्तनी वा हिज्जे जे कहियौ, तकरा स्थिर करऽके। अहाँ निर्णय कऽ लिअ जे हम एना लिखब, आ तब ओकरा जे छै सब केओ वएह लिखो। रमानाथ बाबू बहुत पहिने एकटा बड़का विद्वान छलाह रमानाथ झा, ओ कहलखिन जे अहाँ जे कहबै जे हम मैथिली बजै छी तऽ जएह बाजब, जहिना बाजब तहिना लिखब, तऽ तखन तऽ मैथिलीक स्वरूप अनंत भए जायत। तऽ विश्वके आन विद्वान सब केना बुझत जे कोन रूप एकर ठीक छै? नहि तऽ एकटा रूप अहाँके स्थिर करऽ पड़त वैज्ञानिक रूपसँ ओकरा। वैज्ञानिक ओ तऽ फेर आब भाषा विज्ञान सिखाओत अहाँके। हम कहबै लोकके जे बाबू बात ई छियै, एना छियै, से कऽ रहल छी। तऽ तैं एखन। अच्छा सर, ई आम लोकमे केना जाइत हेतै जे जेना आब हर्षिकार छै तऽ हर्षिकार, दीर्घिकार छै तऽ दीर्घिकार, बाजऽ के फेर कतऽ केना के जेतै? ह्रस्वीकार दीर्घिकार के सिखौने अहाँके? मैथिली के शिक्षक के होइ छलाह पहिने, ध्यान दिलियै कहियो? के होइ छलाह? हाँ, जे कोनो विषय के टीचर छलखिन उहे पढ़ा दै। संस्कृत के। अच्छा, संस्कृत जाने वाला संस्कृत के पंडित। बाद में तऽ एखन तऽ जे नेपाली तेपाली पढ़बै छथिन उहे अपन पढ़ा देलहुँ। हाँ, पहिने इतिहासे में जाउ ने जे अहाँके ह्रस्व दीर्घ सिखौलनि, जतऽसँ एलैया, तऽ ओ तऽ संस्कृत बत अहाँके सिखा देलनि। हुनका मैथिली भाषाके स्वरूपके कोनो ज्ञान नहि छलनि। ओ मैथिली बजै छलाह, मैथिली भाषी छलाह, मैथिली भाषी संस्कृतज्ञ छलाह, नहि बुझलहुँ? व्याकरण जे छै संस्कृत, संस्कृतक व्याकरण मैथिलीमे ओ लदै छलखिन, एखनो लादि रहल छथिन। हम तऽ बहुत कड़ा बात भाषामे ई बात सब कहने छियै अंग्रेजीमे।